हमरा गाँव में एगो जीवछ का रहे, कहलकै आइ रे रामचंद्रा बेटा, रे वही जो रे रे टेम्पू में चढ़ली, बस में चढ़ली, ट्रक में चढ़ली, ई भाई जो हवा जहाज केहन होइ छै, वही जो कनी ढुका जे दीते, वही जो मन लागले रहे तऽ मरि जाय। वही छोरा सब कहलकै रे भाई रे ठीके बात रे, गाँव के समाज के नाक छै काका, मरि जते तऽ वही जो मन लागले रहते जे भाई हवा जहाज में नहि ढुकली। हो बाबू ठीक बात। छोरा सब विचारि कऽ कहलकै रे एहन कर भाई, चंदा चुटकी कर काका के, कहुना हवा जहाज कोन बड़का चीज छै, 4-5 हजार के टिकट होइ छै, ओहिमे घुसा दही। छोरा सब ठीक बात, टिकट टिकट व्यवस्था कऽ कऽ काका के अपन, हँ तहिया दिल्ली मोड़ से नहि शुरू, पटना से रही चलैत, ओकरा काका के हवा जहाज ला ढुकायल गेल। चेकिंग तेकिंग बोटिंग तोटिंग कऽ कऽ पास कऽ कऽ ढुकायल गेल। आब ओ काका के जखने लाठी देखलकै, कहलकै हे लाठी पीछे, कहलकै रे भाई तो खून कऽ देबो लाठी, हमरा बेरा मौका लेल रहऽ दे, कखन की होतै बाप जिंदगी में, अखन आयब एहिमे से बचि कऽ की की हैत, गोर लगै छियै, तऽ लाठी रहऽ दे। ठीक बात। हो काका लाठी अपन लेने आ घर सबमे ढुकै तऽ देखै छै देवाल के जाइत कऽ कहै रहै छै एकरे नाम है हवा जहाज। ओ बाबू कहियो नहि ढुकल। काका बैसलै सीट पर से एक हाथ नीचा धसि गेलै, लाठी लऽ कऽ अबै छै, उठले नहि होय, उठले नहि होय। हो बाबू बड़ चिकन से काका कनी देर आराम केलखिन। काका के जखने हवा जहाज उड़ऽ लगलै तऽ काका के लागि गेलै दिशा। आब जहाँ लागि गेलै काका के, आब काका के जे लागि गेलै से मोन कोचियाय रहे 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 रहे। बगले में मिथिले के रोक ओकरा सीट के बगल में काका लग बैसल रहे। कहलकै की काका कोनो समस्या छै अहाँके? तखन से देखै छी मुंह कोचियाइत। कहलकै यौ एहिमे फिरऽ वाला बहिजो कतऽ छै? हमरा तऽ बहिजो सुरता लागल रहै एहि के बहिजो, हम तऽ फिरबे नहि केलियै बहिजो, हमरा तऽ अखन जोर करैया। कहलकै अहाँके लेटिंग तेटिंग जेबै की? कहलकै बाप रे बाप, बुझि गेलियै बाप, हमरा कनि व्यवस्था देखा दे, हम बुझाइ लेबै कतौ। हो बाबू, कहलकै देखिए वहां पर एयर होस्टेस होते हैं, उसको बुलाइए और पूछ लीजिए, जाइए। हो बाबू एकटा लड़की सब एतबे टाटा पहिरने रहै छै। कहलकै ए बुच्ची, एलै लग मे आ ओ बुचिया के कहै छै ए गे बुची, एहिमे फिरऽ वाला कतऽ छौ? कहलकै हे क्या बोल रहे हैं? बगल वाला कहलकै हे भाई टॉयलेट देखबही तऽ उझैल देतौ, एहिठाम हवे जहाज होइत रहतौ। ओ बाबू ठीक है बात। कहलकै अच्छा टॉयलेट जाइएगा? कहलकै ठीक है जाइए, वहां पर पायलट होते हैं, वहां के बगल में कॉकपिट होता है, वहां खोल लीजिएगा, कर लीजिएगा, चले आइएगा। हो बाबू काका जे गेलै आ घर जे खोललकै, कहलकै रौ बह रे वही रे, एते चिकन घर में वह कुकर्म काज करू रे। अरे वही जो कहीं जे ऊपर में हम फिरलिए आ नीचा में ककरो देह पर पड़ि गेलै तऽ वही जो रोकि के बड़ माय मारत। एहन नहि ओकरा नहि फुरेलै, गमछा बिछा लेलकै, भरि मन कुचि कऽ केलकै। आ ओकरा नहि फुरेलै तऽ ओकरा की करियै? तऽ ओकरा मोटरी बान्हि कऽ आगू मे लेने एलै, सीट लग धऽ देलकै। ओही के बगल में एगो अंग्रेजवा बैठल रहे। ओकरा रहे रहे कखनो एयर सटि जाए तो बुझ से उठे, रहे रहे कखनो लात सटि जाए। कहे हे what is दिस? कहे जे तोरा कोन मतलब छै, कुछो छै छोड़ ना, अपन रहलहुँ उम्हर। कहे हे अंग्रेजवा, कहे बोलो नहीं जो क्या है, इन्हें खून खा देगा। रे भाई जो कहै तो छियो जापानी से छले के बे ए जो जो सुखते तकर गमक देखियो ही। ओ बाबू एतबे भेलै तऽ ओहिमे अनाउंस भऽ गेलै कि 8 किलो सोना लेकर के एगो डकैत वही इसी एरोप्लेन में यात्रा कर रहा है। जो वही वो जे दिल्ली बम्बे जाए वाला हवा जहाज, ओकरा पे हैदराबाद में लैंड करा कऽ आ सब यात्री के चेक कयल गेल। चेक कऽ कऽ पास भेलै, पाछा से ओ काका गुहक मोटरी लेने हौ बाबू टहले तऽ एलै। चारि गो पुलिस वाला तानि देलकै कुंदल के, चल भर चल भर, बुढ़वा के मारे। कहै रे हम की केलियौ रे? ए तो हमरा तऽ किछु भेबे नहि कयल, हम तो खाली ढोरे फिर लिअ। चलता है कि खून कर दे, चलो तो यही सोना रखा हो। बाप रे बाप, बुढ़वा के तऽ खूब अबैत खूब अबैत लेलकै लग में, कहलकै चढ़ाओ तराजू पर। हो बाबू तराजू पर जे काका चढ़ेलकै तऽ ओ 7 किलो 800 ग्राम उतरलै। 200 ग्राम जब कम रहे तो पुलिस बा बंदूक के बेट लक इन्नी से कोई मार, कहे निकालो 200 ग्राम कहाँ गया? कहे मालिक जो मालिक, हमरा बाप के दिन नहीं है जे आब हमरा नहीं है, जे छले से कुछ के एतबे भेले। कहे निकाल तो के खून कर देंगे। कहे मालिक कहली नहीं, आब हमरा भिनसर में भेंट करब त कनी मनी हेतै, नहीं तो बाप रे आब हमर बाबू के दिन नहीं है जे आब। हौ बाबू एतबे भेले तो बगल में सीनियर पुलिस ऑफिसर ओही ठाम बैसल रहे। कहलकै रे रे भाई रे, कम से कम इसको खोल के तो देखो, सोना कहीं गीला हुआ है भाई, जो खोल के तो देखो इसमें है क्या। हौ बाबू जखने खोलल के मोटरी तो सौंसे तराजू पर गुहे गुह भऽ गेलै, पलटि गेलै। देखले घिन घिन आ गले, माछी नाछी लागल लगले, कहलकै सॉरी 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 बाबा, हमसे गलती हो गया। बाप रे, देखिए क्या सब खुल गया। कहलकै जब है, खून करवा देगा तुम लोग तो भाई कुछ बोल। हाँ, कहलकै काका सॉरी, हमसे गलती हो गया, हमको क्या पता जब क्या लेकर चले हैं। बोलिए आप दिल्ली जाइएगा कि घरे भेज दे? कहलकै, गाय मत, घरे भेज हमरा, पहले घरे भेज। बुढ़िया के मुंह देखबै तऽ मरि जाबे भेरे बैठ। हौ बाबू, काका घरे आयल भिनसर में, चाह दुकान पर छोरा सब कूट करे, रामचंद्रा बेटा रे काका, केहन रहे हवा जहाज गेलिए? कहे रे रामचंद्रा बेटा रे बहिचो रे रे, जकरा 8 किलो हग के कैपेसिटी है तो वह ढुके हवा जहाज में, नहीं तो बहिचो पुलिस वाला सब बड मारि मारे छै। बहिचो 200 ग्राम कमि गेल, बहिचो कुबियोबैत कुबियोबैत हालत खराब कऽ देलक। नीक लागल हुए तऽ एक बेर थपड़ी दियौ।